हमर भाय बहिन, बहुत बहुत धन्यवाद। अहाँ एक बेर हमरा पाती लिख कऽ एहि बातके बतेने छलहुँ कि यौ अहाँ किएक कहै छी कि हमर भाय बहिन। हम अहाँसँ कहै छी कि पवित्र पोथी बाइबिल हमरा सबके एहि बातके सिखाबैत अछि कि केकरो अपन भाय बहिनसँ अलग नहि बुझियौ, किएक तऽ दुनियाक जतेक मनुख छथि सबके परमेश्वर बनौने छथि आ सबके बनौनिहार परमेश्वरे छथिन। ताहि दुआरे हमरा लोकनि एके माता पिताके धियापुता थिकहुँ हेँ, ताहि दुआरे हमरा सब भाय बहिन भेलहुँ। एहि बातक हुनका उत्तर हम देने छलियै, आइयो हम उत्तर दऽ रहल छियै। हमरा लागैए कि अहाँके सुनिकऽ बड नीक लागल होइत, किएक तऽ हमरा लोकनि किएक भाय बहिन छी एहि बातक पवित्र पोथीमे देखावल गेल अछि, सिखावल गेल अछि, बताओल गेल अछि। पतरस एहि बातक जानैत छलखिन कि हमर देहीके एक ने एक दिन अंत भऽ जायत। एहि बातक विषयमे हमरा लोकनि दोसर पतरसक पोथी तकर 1 अध्याय 12 पदसँ लऽ कऽ 15 पदमे देखैत छी। एहिठाम पतरस दोसर शब्दमे जँ बाजी तऽ प्रेरित पतरस एहि बातक बाजै छथिन, सिखाबैत छथिन कि हमरा सभक लग की सब बात रहबाक चाही। एहिठाम पतरस बाजैत छथि कि अहाँ तऽ एहि धरती पर छी, भऽ सकैए अखन धियापुता होयब, कनेक कालक बाद अहाँ जवान भऽ जायब, कनेक कालक बाद अहाँ बूढ़ भऽ जायब, अर्थात वृद्धावस्थामे चलि जायब। ई दुनियाके रीत अछि, जहियासँ दुनिया बनल अछि एहि रीतिसँ दुनिया चलि रहल अछि। एहिमे कोनो प्रकारके परिवर्तन हमरा लोकनि नहि आनि सकै छी। परिवर्तन आनैवला तऽ स्वयं पिता छथि, स्वयं परमेश्वर छथि। हमरा सब किछु नहि कऽ सकै छी, मनुखक दिमाग एहिमे काज नहि कऽ सकैत अछि। तहन पतरस बाजैत अछि कि जँ अहाँ मान लियौ अंतिम समयमे पहुँच गेलहुँ, जेना याकूब जहन अंतिम समयमे पहुँचलखिन तो अपन सब धियापुताके बजा कऽ हुनका सबके आशीष देलखिन कि प्रभुके आशीष, प्रभुके महिमा, प्रभुके सामर्थ्य अहाँके जिंदगीमे बनल रहैक। वही तरह हमरो सभक करबाक अइ। जेनाकि पतरस बाजि रहल छथिन कि हमरा मालूम अछि कि डेराके गिराबैके काल आबि गेल अछि, अर्थात हमर अंतिम समय आबि गेल अछि। एहि बातके जहन पतरस बुझि गेलखिन, जानि गेलखिन, तऽ ओ लोकके कहऽ लागलखिन कि आब हमर जायके काल भऽ गेल अछि, हम प्रभुके शरणमे सदाकालक लेल जा रहल छी, अर्थात अपन वास्तविक घरमे सदाकालक लेल निवास करबाक हेतु जा रहलहुँ हेँ। मुदा हमरा एहि बातके खुशी अइ कि हम प्रभुके काजक लेल, प्रभुके कामक लेल एहि धरती पर किछु ने किछु कऽ सकलहुँ हेँ। तहन इएह विचार अहूँके रहबाक चाही कि जतेक काल तक अहाँ एहि धरती पर छी किछु ने किछु काज प्रभुके लेल कऽ दियौ, अपन लोकक लेल कऽ दियौ, अपन धियापुताके लेल कऽ दियौ। मुदा ओहि काजमे एहन किछु नहि करियौ कि अहाँ कोनो पापक दिस बढ़ू, किएक तऽ एहि बातक चिंतन लगभग सब माय बाबूके हृदयमे आबैत छनि कि हम धियापुताके लेल किछु ने किछु कऽ के जायब। मुदा एहि चिंतनमे जहन ओ जाइत छथि ओ किछु ने किछु पाप कऽ बैठैत छथि, किछु ने किछु गलत काम कऽ दैत छथि। मुदा पतरस एहिठाम एहि बातके सिखाबैके प्रयास कऽ रहल छथि कि हमरा सबके ई नहि करबाक चाही। जँ अहाँ वा हम एहि काजके कऽ रहल छी तऽ एकर मतलब इएह भेलै कि हमरा सब प्रभुके बुलाहटक अनुसार अपन जिंदगीके नहि जी रहल छी। एहिठाम संत पतरस एहि बातके सिखा रहल छथि कि की अहाँ प्रभुके ओहि महिमाके जे अहाँके देवल गेल छल तकरा अहाँ कहियो बुझलहुँ हेँ? कने ध्यान दियौ गंभीरतासँ। पतरस एहिठाम सिखा रहल छथिन कि जे बातक लेल प्रभु अहाँके ठाढ़ कयने छथि, जाहि बातक लेल अहाँके उद्धार भेटल अछि, जाहि बातक लेल प्रभु अहाँके तैयार कयने छथि, जँ अहाँ ओहि काजमे नीक रीतिसँ नहि कऽ रहलहुँ हेँ तहन अहाँ कोना कऽ प्रभुके शरणागत भऽ सकै छी? प्रभु चाहैत छथि कि अपन शरणागतके कोनो प्रकारक तकलीफ नहि हुअ दियनि। की अहाँ चाहैत छी कि अहाँ तकलीफमे रहू? केओ एहन बातक तऽ नहि चाहैत छथि, शायद अहूँ नहि चाहैत होबै। प्रभु चाहैत छथिन कि सब किछु परमेश्वरके महिमाके लेल अहाँ करियौ, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल हमरा सिखाबैत अछि, अहूँके सिखाबैत अछि, जे किछु अहाँ कऽ रहल छी ओहि सबटा बातक परमेश्वरके महिमाके लेल करियौ। जहन अहाँ एहि बातक सीख जायब तहन अहाँ बुझि जायब कि जहन अहाँ जाइयो रहल छियै धरती परसँ, अन्तिम घड़ीमे भी अहाँ हरखित रहब, अहाँके मन हरखित रहत, अहाँ आनन्दित रहब, अहाँ पछता कऽ एहि धरती परसँ विदा नहि लेब। किएक तऽ बहुत लोग एहि धरती परसँ विदागरी जे लैत छथि ओ बड्ड चिन्तन अवस्थामे रहैत छथिन, चिन्तामे रहैत छथिन, पछताबैत एहि धरती परसँ जाइत छथिन। मुदा जतेक लोग प्रभुक लोग छथि, जतेक लोग एहि बातके बुझि गेल छथि कि प्रभु यीशु मसीह हमर हृदयके उद्धारकर्ता छथि, हमर हृदयके ज्ञानी छथि, हमर हृदयके सब किछु छथि, तहन ओहन मनुख कहियो पछता कऽ एहि धरती पर से विदा नहि लैत छथिन। आब तऽ अहाँ बुझि गेलो होबै कि पतरस अहाँके आजुक अध्ययनसँ की सिखाबऽ चाहैत छथि। आजुक एहि पवित्र अध्ययनमे जे पवित्र पोथीसँ हमरा लोकनि सीख रहल छी, संत पतरसक अनुसार हमरा लोकनि एहि बातके बुझि गेलहुँ हेँ कि अन्तिम कलीमे अर्थात अन्तिम घड़ीमे हमरा सबके प्रभुके महिमाके लेल काज करबाक अछि। जँ अहाँ ई काज कऽ रहल छी तऽ प्रभुके महानतामे अहाँ एहि धरती परसँ विदा होयब। आब हम अहाँसँ विदा लऽ रहल छी एहिसँ कि प्रभुक महिमा अहाँके जिंदगीमे बनल रहै।